ले की बनाबै छियै? आइ हाँ। भगवान जी ले पुआ बनि रहल छै। पुआ में की की सब छै? एहिमे दूध, केला और अहाँके सूजी, मैदा, ड्राई फ्रूट्स, इलायची पाउडर, इएह सब डालि कऽ। एते सबटा चीज? हाँ, ई सब किछु मे पड़ै छै। भगवान के बहुत प्रसिद्ध होइ छै पुआ। ओ रोज किछु ने किछु अलग अलग चीज बना दै छियै, तऽ आइ सोचलहुँ सब किछु खीर ईर सेवइ पूरी सब बना चुकल छलियै, तऽ बाँकी रहलै पुए बनेनाइ। तभी एगो बनि चुकलै हँ। हाँ, तऽ तऽ हमरा एखन एगो बनलै हँ पहिला, भैया एखन बनि रहल छै। भगवान जी पुए खेथिन, पुआ और दूध, इएह सब। बनि गेल? हाँ, बनि गेलै। हँ। अच्छा, पूजा करै लेल जाइ छियै? आब बनि गेलै तऽ आब जाइ छियै। प्रसाद भगवानके तैयार छनि, आब जाकऽ पूजा करबै बस, तहन भोग लगतै हुनकर। आ देख, हुनकर भोगके लेल तैयार छै। आओर आब ई जे बाँकी छै, आब एकरा हम बादमे बनेबै, नहि तऽ पूजामे लेट भऽ जेतै। आब हम जा रहल छियै।